हनुमानके प्लेटफॉर्मपर हमसभ ओहने एम्बुलेंस राखै छियै जे एम्बुलेंसके राष्ट्रीय मानकके अनुरूप हेतै। तऽ राष्ट्रीय मानक एम्बुलेंस कोड जे छै 2018मे भारत सरकार निकालने रहथिन, तऽ ओहि अनुरूप जे एम्बुलेंस पास छै, इक्विपमेंट छै, जाहिमे ट्रेन स्टाफ छै, ओहने एम्बुलेंस हनुमानके प्लेटफॉर्मपर रहै छै। हनुमानके मुख्य उद्देश्य जे छै ओ इएह छै कि हमसभ ग्रामीण भारतके सर्विस दऽ पाबियै। जहाँ तक भरोसाके बात रहलै ने, तऽ जहन अहाँ कोनो भी गाड़ी बुक करबै आओर तीनू फॉर्मेटमे अहाँ हमरा फोन कऽ कऽ कॉल कॉल कऽ सकै छी हमरा टोल फ्री नम्बरपर 9264198199 नम्बर छै। दोसर, अहाँ ऐपसँ बुकिंग कऽ सकै छियै। तेसर, अहाँ व्हाट्सएपपर सेहो रिक्वेस्ट दऽ कऽ अहाँके ऑटोमेटिक बुकिंग भऽ जायत। रेट जे एम्बुलेंसके मार्केटमे छै ने, ओ समय आओर परिस्थितिके अनुरूप लोग लै छै। हनुमानसँ जहन अहाँ बुकिंग करबै तऽ ई फिक्स्ड रेटपर बुकिंग हैत, चाहे अहाँ दिनमे करियै, रातिमे करियै। 700 रुपैआके बेस फेयर छै आओर 15 रुपैआ प्रति किलोमीटर जे एगो बेसिक लाइफ सपोर्ट एम्बुलेंस होइ छै, ओहिपर एम्बुलेंस चलै छै। 700 रुपैआ बेस फेयर, 15 रुपैआ प्रति किलोमीटर। अगर एडवांस लाइफ सपोर्ट एम्बुलेंस छै तऽ ओ जे छै अहाँके 3000 रुपैआके बेस फेयर आओर 50 रुपैआ प्रति किलोमीटर पर चलै छै। ओहिमे आओर कोनो हिडन कॉस्ट नहि छै? कोनो हिडन कॉस्ट नहि छै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। एखन जे समय छै ओ एंटरप्रेन्योरके समय छै, स्टार्टअपके समय छै और ओहिमे प्रसन्नता तखन होइत अछि जखन मैथिल ललना सब देशक विभिन्न शहरमे जाकऽ स्टार्टअप दिस जा रहल छथि, कारण बहुत सहज रूपसँ ई कहल जाइ छलै जे मैथिलके डी एन ए मे व्यवसाय नहि छै। तऽ एहि मिथकके तोड़ैत जँ हमरा सब आगाँ बढ़ि रहल छी तऽ हमरा लगैए जे एखनका जे समय छै, ओहि समयके सङ्ग मैथिल सेहो कदम ताल करैत आगाँ बढ़ि रहल छथि आओर ई नीक भविष्यके जे छै से एहिठामसँ साफ साफ दृश्य हमरा सबके परिलक्षित होइत बुझना जा रहल अइ। पटनामे छी एखन हम आओर हमरा सङ्गे हनुमानके फाउंडर छथि नीरज झा जी, आओर हनुमान की छै, एहि तमाम चीज पर जे छै से हमसब बातचीत करब। नीरज भाई, बहुत बहुत स्वागत मिथिला में। नमस्कार। हनुमान तऽ सबसँ पहिले अपना एहिठुनका भगिनमान छथि, जिनकर मामा गाँव मातृक मिथिला छनि, आओर दोसर जँ हनुमान जीके जँ देखियनि तऽ संजीवनी आनि कऽ लक्ष्मणके प्राण देने छलखिन, आओर अहूँ सब किछु तेहने काज कऽ रहल छी जे जगह जगह पर देशके विभिन्न शहरमे आ खास कऽ कही जे गाँव घरके जे लोकसब छथि, तिनका सबके सब साजो सामानसँ सुसज्जित एम्बुलेंस अहाँ सब पहुँचा रहल छी। तऽ हनुमानके सोच केना एलै मोनमे, ताहिपर अपनेसँ हम बातचीत करऽ चाहब। 2019 नवम्बरमे हम दरभंगेमे रहियै। मब्बीमे एगो कैंसर अस्पताल छै, ओकरा देखरेखमे कंस्ट्रक्शंसमे इन्वॉल्व रहियै। तऽ ओतऽ एक सज्जन एलखिन दीपक, आओर हुनका पिताजीके रहै कैंसर आओर ओ काफी परेशान रहथिन। ओ आयल रहथिन मलेशियासँ आओर काफी जे छै परेशान रहथिन कि यार, ये कैसा शहर है, ऑनलाइन हमको कुछ भी नहीं मिला, ना डॉक्टर का नंबर मिला, ना कोई मिला जो घर पे जाके टेस्ट कर दे। एहन तमाम तरहके तकलीफ जे छै ओ कहलखिन। तऽ हम कहलियै, देखिए, ऐसा है कि दूर बैठ के क्रिब करना बहुत आसान है, यहाँ पे आ करके और कुछ काम करके डिलीवर करना मुश्किल है। हम करते हैं आपके लिए कुछ। तो एहि बात पर जे छै चर्चा बढ़लै। आब जेना पहिल मुलाकातमे होइ छै, एक दोसरके आब बतेलहुँ कि हम की छी, अहाँ की छी, ओहि परिचयमे हमरा पता लागल कि दीपक बहुत हाई एंड टेक्नोलॉजीके ज्ञाता छथि, इंजीनियर छथि आओर देश विदेशमे काफी काज केने छथिन। तऽ हम हुनका बतेलियै कि हेल्थ केयरके ई प्रॉब्लम छै, सामान रहैत लोकके उपलब्ध नहि होइ छै, एम्बुलेंस रहैत लोकके उपलब्ध नहि होइ छै, दवाइ रहैत लोकके उपलब्ध नहि होइ छै। रातिमे अहाँके नशा करै लए सामान भेट जायत, लेकिन अहाँके ककरो नर्सके नम्बर नहि भेटत कि आबि कऽ बी पी नापि दिअ। तऽ एहन बहुत तमाम तरहके जे छै चर्चा भेलै। ओहिमे ओ कहलखिन कि टेक्नोलॉजी आधारित किछु सॉल्यूशन क्रिएट कयल जेतै। ओहि समयसँ हनुमानके जन्म चालू भेलै आओर 2020मे जे छै हमसभ टेक्नोलॉजी आधारित एगो प्लेटफॉर्मके लॉन्च केलियै, जे अहाँके अहाँसँ नजदीकी एम्बुलेंस खोजैमे मदद करै छै, आओर एम्बुलेंस अहाँ बुक करबै तऽ कोनो भी बिहारके 38 जिलामे कोनो भी जिला मुख्यालयमे 15 मिनटमे, आओर कोनो भी गाँवके अहाँ अगर देखबै तऽ 25सँ 30 मिनटमे एम्बुलेंस उपलब्ध भऽ जाइ छै। ई एकटा बहुत सुन्दर चीज कहलनि हेँ जे जिला मुख्यालयमे 15 मिनट आओर गाँवके क्षेत्रमे आधा घंटामे हमरा सब एम्बुलेंस उपलब्ध कराबैत छी। तऽ नीरज भाई, एहिठाम एकटा बात हमरा मोनमे अबैत अछि। सबसँ पहिले तऽ ई कहि दी जे हनुमान ऐप एप्लीकेशन जे छै से अहाँ सब प्ले स्टोरसँ डाउनलोड कऽ सकै छी आओर ओहिपर तमाम तरहक चीज जे छै से अहाँके देखबाक भेटत, चाहे एंड्रॉयड वर्जन होइ या आई ओ एस वर्जन होइ, दुनू वर्जनपर ओ उपलब्ध छै। तऽ एम्बुलेंस मतलब जे गाँवमे एकटा एहन तरहक जे लोकके मोनमे अबै छै जे एकटा गाड़ी छै जाहिमे लोकके मरीजके लऽ गेनाइ आओर अननाइ, की तेहने एम्बुलेंस छै या फेर ओहन एम्बुलेंस जकर वास्तविक नाम एम्बुलेंस छै, जाहिमे संजीवनीके सब साजो सामान जे छै से उपलब्ध होइ, जे जतऽसँ पेशेंटके उठा रहल छी आओर जे गणतव्य जे हॉस्पिटल तक हमसब हुनका लऽ कऽ जेबनि, ओहि बीचमे कमसँ कम हुनका ओ संजीवनी हुनका सङ्गे रहनि? रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। देखियौ, अहाँके सवाल बहुत उचित यऽ, लेकिन एहिमे दू बात हम कहबै कि एक तऽ पहिल बात ई छै कि एम्बुलेंस लोग एहि दुआरे नहि लऽ पाबै छथिन कि हुनका ई विश्वास नहि छै कि एम्बुलेंस टाइमसँ आबि जेतै। दोसर कि लोकके मोनमे डर छै कि भाड़ा कतेक लागत। अहाँ जहन कोनो भाड़ाके गाड़ी बुक करै छियै तऽ पता रहै छै लोकके कि 8 रुपैए, 10 रुपैए, 12 रुपैए किलोमीटर लागत। हँ, एते दरभंगासँ पटना जायब तऽ 4000 रुपैआ लागत, तऽ मोटा मोटा अन्दाजा लोकके छै। लेकिन एम्बुलेंस जाहिमे मेडिकल इक्विपमेंट लागल हेतै, जाहिमे डॉक्टर हेतै, जाहिमे कमसँ कम एगो पैरामेडिक हेतै, एहन गाड़ी जे साइजोमे पैघ छै, तऽ ओकर भाड़ा कते लागि जायत, एहि बातके चिन्तासँ जे छै लोक जल्दी बुक नहि करै छै। तऽ पहिल पॉइंट ई कहै छै कि कोनो भी अहाँ प्राइवेट गाड़ी करबै आ बनस्पत अहाँ एम्बुलेंस करबै तऽ अहाँके 10%के अन्तर पड़ै छै। बिहारमे एखनो एम्बुलेंस बहुत सस्ता रेटमे चलै छै। आओर दोसर बात जे अहाँ कहलियै कि ओ एम्बुलेंस वास्तविकतामे एम्बुलेंस हेतै, तऽ हनुमानके प्लेटफॉर्मपर हमसभ ओहने एम्बुलेंस राखै छियै जे एम्बुलेंसके राष्ट्रीय मानकके अनुरूप हेतै। तऽ राष्ट्रीय मानक एम्बुलेंस कोड जे छै 2018मे भारत सरकार निकालने रहथिन, तऽ ओहि अनुरूप जे एम्बुलेंस पास छै, इक्विपमेंट छै, जाहिमे ट्रेन स्टाफ छै, ओहने एम्बुलेंस हनुमानके प्लेटफॉर्मपर रहै छै। तऽ चूँकि मेडिकल फैसिलिटीके अगर बात करी तऽ एहिमे तीनू फॉर्मेटमे छै, रेल, रोड, हवाई। तऽ की हनुमान तीनू जगह जे छै से अपन सुविधा दऽ रहल छै या फेर की केना? हनुमानके मुख्य उद्देश्य जे छै ओ इएह छै कि हमसभ ग्रामीण भारतके सर्विस दऽ पाबियै। आओर अगर अहाँ परिवेशमे देखबै तऽ अस्पताल छै सब पटना, दिल्ली, कलकत्ता, बेंगलोर, चेन्नईमे, आ मरीज छै अहाँके दरभंगा, मधुबनी, सुपौल, सहरसा, एहन जगहपर। तऽ एखनो अहाँ अगर देखबै तऽ पटनामे मेडिकल जगतमे बहुत पैघ कोनो अस्पताल नहि बनलै हँ। एखनो लोकके जाय पड़ै छै दिल्ली एम्स, एखनो लोकके जाय पड़ै छै टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुम्बई, लोकके जाय पड़ै छै सी एम सी वेलोर आओर तमाम दोसर राज्यमे जाय पड़ै छै। तऽ एहन लॉन्ग रूट लए हमसब ट्रेनमे मेडिकल असिस्टेंस सेहो दै छियै, हवाई यात्रामे मेडिकल असिस्टेंस सेहो दै छियै। कॉमन टर्ममे एकरा ट्रेन एम्बुलेंस आओर फ्लाइट एम्बुलेंस कहल जाइ छै। हमसब बेड टू बेड ट्रांसफर, अहाँके घरसँ उठा कऽ कोनो अस्पताल दोसर राज्यमे पहुँचाबैके हुए तऽ, या अहाँके कोनो एक अस्पतालसँ दोसर अस्पताल पहुँचाबैके हुए तऽ, हमरा सबके bed to bed transfer complete medical assistance सङ्गे रोड, रेल आओर एयर तीनू फॉर्मेटमे छै। जे गाँवके लोकसभ छथि हुनका खास कऽ जे छै से एखन एहन तरहक सुविधा नहि भेटै छलनि हेँ, कारण जे केओ गोटा खोजबो करै छथिन तऽ हमरा नहि लगैए जे मधुबनी या दरभंगा या मिथिला क्षेत्रके कोनो जिला, सहरसा, सुपौल, पूर्णिया शहरमे तऽ किछु भेटियो जेतै एम्बुलेंस दू चारि 10टा, लेकिन गाँवके लोकके एम्बुलेंस खोजनाइ हमरा लगैए सचमे संजीवनी खोजनाइके बराबर छै। आओर जँ एबो करतै तऽ मोनमे तमाम तरहक दुविधा रहै छै। तऽ एहन जे दुविधावला लोकसभ छथि, जे हमरा लगैए जे आब तऽ ऐप बेस्ड गाड़ी अपना ओहिठाम बहुत रास चलऽ लगलै, अगर एफ एम सी जी के बात करी तऽ ओहो खूब ओहिपर चलि रहल छै, तमाम तरहक कपड़ा इत्यादि सबके खरीदारी जे छै से ऐप बेस्ड भऽ रहल छै। लेकिन एहन तरहक जे सुविधा छै, हमरा लगैए फर्स्ट टाइम ई मिथिलाके भेट रहल छै, या बिहारोमे हम कहि सकै छी जे जाहि तरहे आर्टिफिशियल इंटेलिजेंसके लऽ कऽ जतेक माइन्यूटली अहाँसभ काज कऽ रहल छी, हमरा लगैए जे ई पहिल एहन तरहक हेतै। तऽ ताहिमे लोकके केना विश्वास दिया सकै छियनि जे चाहे ओ जे सुविधा हेतै, जे ओकर प्राइस टैगिंग हेतै, या जे फेर जतेक टाइम फ्रेमके एकटा अहाँ चीज कहलियै, तऽ भऽ सकै छै आधा घंटा कनेक ऊपर नीचाँ, चूँकि लगभग 140-45 किलोमीटरके मधुबनी डिस्ट्रिक्ट छै, तऽ ओहिमे तऽ कने ऊपर नीचाँ चीज भऽ सकै छै। लेकिन अगर ओ चाहथि, अगर हुनका एहन हिस्सक लगनि, तऽ हुनकर सुविधा जो डिमांड और सप्लाई छै, तकरा अहाँ सब पूरा करैके लेल सक्षम हेबै। मेडिवर्ल्ड अत्याधुनिक सुविधा सँ लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency, operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। जी बिल्कुल सक्षम हेबै। आ जहाँ तक भरोसाके बात रहलै ने, तऽ जहन अहाँ कोनो भी गाड़ी बुक करबै, आओर तीनू फॉर्मेटमे अहाँ हमरा फोन कऽ कऽ कॉल कऽ सकै छियै हमरा टोल फ्री नम्बरपर, 9264198199 नम्बर छै। दोसर, अहाँ ऐपसँ बुकिंग कऽ सकै छियै। तेसर, अहाँ व्हाट्सएपपर सेहो रिक्वेस्ट दऽ कऽ अहाँके ऑटोमेटिक बुकिंग भऽ जायत। ई जे नंबर अहाँ कहलियै? जी, एहि नम्बरपर, 9264198199। एहि नम्बरपर अहाँ व्हाट्सएप कऽ सकै छी, एहि नम्बरपर अहाँ कॉल कऽ सकै छी। दुनू नम्बरपर अहाँके एम्बुलेंस जे छै उपलब्ध भऽ जायत। आब भरोसाके बात ई छै कि ई सब जते भी गाड़ी छै, ई सब जीपीएस एनेबल्ड गाड़ी छै, आओर जेनाहिते अहाँके कन्फर्मेशन देल जायत कि गाड़ी आपकी बुक हो गई, तऽ अहाँके नम्बरपर, अगर अहाँ व्हाट्सएप यूजर छियै तऽ व्हाट्सएप, नहि तऽ एसएमएस के फॉर्मेटमे अहाँके चलि जायत लिंक कि अहाँके गाड़ीके लोकेशन अहाँ ट्रैक कऽ लिअ। तऽ अहाँ जे छै अगर इंटरनेट यूज करै छियै, तऽ अहाँ गाड़ी देख सकै छियै कि ई कहबके बात नहि छै कि 15 मिनटमे आयत। अहाँ देख सकै छियै कि आओर 12 मिनट बचल छै। तऽ ई पूरे तरीकेसँ टेक्नोलॉजीके यूज छै। आओर गाड़ीके ट्रैकिंगके अलावा भी जते भी टच पॉइंट छै, जेनाकि रेट की लगतै, ओ अहाँके लिखित रूपमे एसएमएसमे जायत, व्हाट्सएपमे जायत। गाड़ी करै छै या फेर ओ रेट ओएह ओकर रहै छै? हँ, तऽ रेट जे एम्बुलेंसके मार्केटमे छै ने, ओ समय आओर परिस्थितिके अनुरूप लोग लै छै। हनुमानसँ जहन अहाँ बुकिंग करबै, तऽ ई फिक्स्ड रेटपर बुकिंग हैत, चाहे अहाँ दिनमे करियै, रातिमे करियै। 700 रुपैआके बेस फेयर छै, आओर 15 रुपैआ प्रति किलोमीटर जे एगो बेसिक लाइफ सपोर्ट एम्बुलेंस होइ छै, ओहिपर एम्बुलेंस चलै छै। 700 रुपैआ बेस फेयर, 15 रुपैआ प्रति किलोमीटर। अगर एडवांस लाइफ सपोर्ट एम्बुलेंस छै, तऽ ओ जे छै अहाँके 3000 रुपैआके बेस फेयर आओर 50 रुपैआ प्रति किलोमीटर पर चलै छै। ओहिमे आओर कोनो हिडन कॉस्ट नहि छै? कोनो हिडन कॉस्ट नहि छै। एखन जे हनुमानके सर्विस छै, से सिर्फ बिहारेमे छै या बिहारके अलावे अहाँ सब सेहो पैर पसारि रहल छी? या खास कऽ अबैवला समयमे जे बहुत बड़का बाजार गाँवमे छै, बहुत बड़का आ नीडी लोग जे छै से गाँवमे छथि, या कही जे बाजारे गाँवमे छै, तऽ ओहि जे लोकसब जे छथि, जिनका जरूरत छनि एहि चीजके, तिनका लेल केना अहाँ सब मतलब समांग बनि कऽ ठाढ़ भऽ सकै छी? अहाँके जानि कऽ खुशी हैत ललित जी कि हनुमान बिहारसँ शुरू जरूर भेलै, सेवा बिहारमे रहिए कऽ करैके छै, लेकिन हमसब एखन 5 राज्यमे ऑलरेडी फंक्शनल भऽ गेलियै हँ। बिहारके पूरा 38 जिला, झारखण्ड, दिल्ली एनसीआर, मुम्बई आओर उत्तर प्रदेशमे लखनऊ, बनारस, कानपुर, एते जगहपर हमर सबके सुचारू रूपसँ सेवा चलि रहल छै। आओर दोसर बात जे अहाँ कहलियै कि जे समाजमे सबसँ आखिरी पायदानपर आदमी छै, ओकरा लए की सपोर्ट हेतै, तऽ पिछला 2 सालमे हनुमान मतलब भरोसा छै। अहाँ सोशल मीडियापर अगर देखबै, तऽ हमसब कोविडमे जे काज केलियै, ओकर बहुत सराहना छै। हमसब 22,000 आदमीके घर तक पहुँच कऽ हुनका ऑक्सीजन देनाइ, दवाइ देनाइ, सब तरहके मदद पहुँचेनाइके काज केलियै हँ। आओर विभिन्न प्रकारके फंडिंग चैनलसँ जे समाजके आखिरी पायदानपर लोक छै, ओकरा मदद पहुँचाबैके प्रयास रहै छै। तऽ जहन कॉल सेन्टरपर कॉल आबै छै, आओर जे एहन लोग रहै छथिन जिनका बिल्कुल पाइ नहि छै या कोनो तरहके कष्ट छै, हुनका केना सब्सिडाइज्ड रूपमे हमसब काज कऽ सकै छियै, ओकर पूरा प्रयास रहै छै। हनुमान कोनो एनजीओ नहि छै, हम सरकार नहि छियै। हमर सबके सक्षमता जे छै सीमित छै, लेकिन ओकरा बावजूद जे सम्भव प्रयास छै ओहिसँ कहियो पाछू नहि हटल जेतै। ई सवाल हमर छल, बढ़िआँ जे अहाँ अपने स्वयं एकर जवाब दऽ देलहुँ। अच्छा, जहन चूँकि अहाँ सब टेक बेस काज कऽ रहल छी, आर्टिफिशियल इंटेलिजेंसके बेर बेर हम चर्चा करै छी, तऽ की अबैवला समयमे जे छै से हनुमानके स्वरूपके सेहो विराटता हमसब देख सकै छी, लाइक टेलीमेडिसिन या फेर एहन तरहक जे चीज सब छै, ताहि तरहक कोनो मोनमे कॉन्सेप्ट छै? सीक्रेट सॉस छै ललित जी, लेकिन अहाँ पुछलियै तऽ हम एगो ग्लिम्स अहाँके दै छी कि हनुमानके टीममे 4 फाउंडर छथिन, 2 गो बहुत हाई एंड टेक्नोलॉजी प्लेटफॉर्म पर काज करै छथिन आओर आबैवला समयमे अहाँ एम्बुलेंस मतलब हनुमान देखबै। ओ जेना हनुमानके कहै छै ने, हनुमानके कोनो सीमा नहि छै, समुद्र लाँघि जाइ छै, तऽ पूरा दुनिआँमे कोनो भी देशमे अहाँ एम्बुलेंस देखबै तऽ अहाँके हनुमाने देखायत। टेक्नोलॉजी ओ बदलाव करतै। बहुत बहुत सुन्दर बात कहलनि हेँ जे हनुमान जीके जे स्वरूप छनि ओ निश्चित रूपसँ जे छै से ओ ततेक विराट जे जकरा जे सागरके अपना मुँहमे समा सकै छै, सूर्यके अपना मुँहमे समा सकै छै, तऽ हनुमानके विराटता जे छै से अहिना बनल रहै। आओर एकटा कनिक लीकसँ हटि कऽ सवाल जे खास कऽ जे मैथिल लोकसभ, मैथिल युवा सब छथि हमरा अहाँ सब सन, ओ सब जे एंटरप्रेन्योर दिस आबऽ चाहथि हुनका सबके की कहबनि? कारण I S I P S तऽ बहुत रास अपना सब पी सी एस तमाम तरहक चीज तऽ भए रहल छै, लेकिन देशक जे आत्मनिर्भरता छै, जी डी पी छै, ओ कतहु ने कतहु व्यवसायीए वर्ग बढ़ाबै छै, तऽ तिनका सबके लेल की कहऽ चाहबै? देखियौ, जे वाक्यसँ अहाँ शुरू केने रहियै ने अपन, ओहिसँ हम वाकिफ राखै छी बहुत कि मिथिलाके या बिहारके एगो एहन समाज जे व्यवसाय लए उचित नहि छै, एहि रूपमे देखल गेलै हँ आओर ओकरा चैलेंज करैके जिम्मेदारी जे छै युवा वर्गके छै। 3 फैक्टर छै। पहिल ई कि जे सामाजिक ढाँचा छै जाहिमे बार बार ई बतायल जाइ छै कि मनी माइंडेड मत हो, पैसे के बारे में मत सोचो, आपस में अगर 4 दोस्त बैठे हैं तो पैसे की बात मत करो, बिजनेस की बात नहीं करो। पहिले तऽ एकरा साइड करऽ पड़तै। अहाँ अगर 4 गो सहयोगी छियै, मित्र छियै आओर अहाँ व्यवसाय नहि बात कऽ सकै छियै अपनामे, तऽ अहाँके सम्बन्धके कोनो मायने नहि छै। तऽ हर आदमीके एक दोसरसँ व्यवसाय बात करबाक चाही, ओकरा पॉजिटिव वेमे देखबाक चाही। आओर कोनो आदमी अगर व्यवसाय करै छै तऽ अहाँके सामाजिक रूपमे आगू आबि कऽ ओकरा सपोर्ट करऽ पड़त, तखने कोनो समाजके उत्थान होइ छै। अहाँ दुनिआँके कोनो भी सामाजिक रूप देख लियौ, तऽ हम एग्जाम्पल नहि कोट करऽ चाहब, बट अहाँ देखियौ कि एगो पर्टिकुलर वर्ग छै जे राजस्थानसँ निकललै आओर दुनिआँके कोनो भी कोनामे जेबै तऽ अहाँके ओकर कपड़ाके दोकान, ओकर बर्तनके दोकान एके पर्टिकुलर वर्गके छै। चूँकि हुनका व्यवसाय करऽ आबै छै, ओ व्यवसायके पॉजिटिव ढङ्गमे लै छथिन, पैसा कमाइके खराब नहि बुझै छथिन। हुनकर सामाजिक रूप एहन छै कि कोनो आदमी आगू बढ़ै छै तऽ सब आबिकऽ सपोर्ट करै छै। तऽ ओहिसँ सीख लऽ कऽ हरेक समाजके एहन हेबाक चाही। जहाँ तक युवा वर्गके एंटरप्रेन्योरशिपमे आबैके छै, तऽ अगर जेना अहाँसँ अनऑफिशियल बात होइ छल तऽ हम कहलहुँ अहाँके कि पहिले 10 सालमे एगो समाज बदलै छलै, युग बदलै छलै, आब 5 सालमे बदलै छै। तऽ ई जे शताब्दी छै, अगला 25-30 साल कमसँ कम एंटरप्रेन्योरशिपके छै। आओर एहि बदलावके अगर एखन भाँपि कऽ अहाँ तुरन्त एंटरप्रेन्योरशिपमे नहि एबै, बिजनेसमे नहि एबै, तऽ अहाँ पाछू रहि जायब सामाजिक रूपरेखामे। बिल्कुल कोनो भी काज खराब नहि होइ छै। अहाँ आई ए एस के तैयारी करू, पी सी एस के तैयारी करू, कोनो भी चीजके तैयारी करू, नौकरी करू, सब चीजे बढ़िआँ होइ छै। लेकिन व्यवसायमे जल्दी कूदनाइ आओर अपना आपके एक्सपेरिमेंट करैत रहनाइ बहुत जरूरी छै, नहि तऽ न अहाँ ग्रो कऽ पेबै न समाज ग्रो पाओत। बहुत सुन्दर बात कहलनि हेँ। हालाँकि जे बात ई कहलनि हेँ तकरा कने परिष्कृत रूपसँ हम कतेक बेर कहैत एलहुँ हेँ, कारण अपना सब की करै छी तऽ शहर दिस जाइत छी, आओर खास कऽ जे मारवाड़ी लोकनि छथि अपना ओहिठुनका, ओ की केलखिन जे ओ जे पलायन केलखिन, चाहे जे कोनो रूपेँ केलखिन, तऽ ओ आबि गेलखिन राजस्थानसँ झंझारपुर। आब सोचि सकै छियै आइसँ 5 दशक पहिले, 6 दशक पहिले या ओहिसँ बेसी दरभंगा, मधुबनी, ओ पंजाबसँ निकलखिन हेँ, जे पंजाबी सब छथिन ओ तऽ एहिठाम गाँवमे आबि कऽ जे आब ओ सब ताहि हिसाबसँ एस्टाब्लिश कऽ लेलखिन। तऽ विजनरी भेनाइ या फेर अपन गोलके सेट केनाइ आओर ओ जगह चुनि कऽ जे छै से ओ चीजके पर फोकस केनाइ, इएह होइ छै दूरदृष्टिवला जे लोक छथि तिनकर काज। आओर उम्मीद करै छी नीरज भाइ जे एहि बातचीतके बाद लोक, खास कऽ मैथिल कम्युनिटी, मैथिल जे जे जतेक मिथिला क्षेत्रके लोक छथि, जाहिमे हम किशनगञ्जसँ शिवहर, मधुबनीसँ वैशाली, एहि एहि कात, ओहिके बाद जे एम्हरका किछु झारखण्डके सेहो, ओहिके बाद दक्षिण बिहार साइडमे अहाँके खास कऽ लखीसराय, जमुई इत्यादि जे मिथिला क्षेत्रमे जे सब अबैत छै, तऽ ताहि सबके लोकसब जे छै से निश्चित रूपसँ या फेर पूरा सम्पूर्ण बिहारवासी से कही ओ एहि बातके जनैत आओर जे एकटा डर छलैए ओहि डरके मोनसँ हटा कऽ ओ सब चीज बुक कए रहल छथि। एहिपर चूँकि ई जीवन मृत्युके बीचके जे गैप छै तकरा हमरा लगैए जे बहुत कम करैत छै, तऽ एहि दिस सेहो एता। आओर अहाँके जे ई उपक्रम अइ तकरा लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद आओर समय देबाक लेल सेहो बहुत बहुत आभार। बहुत धन्यवाद ललित जी, मिथिला मिररके बहुत बहुत शुभकामना। तऽ ई छलाह है नीरज झा आओर निश्चित रूपसँ एहने एहने जे युवा सब आबि रहल छथि अलग अलग क्षेत्रमे अलग अलग चीजके लऽ कऽ, तऽ ओ दिन दूर नहि छै जे मिथिलाके जे अपन विराटता छै या बिहारके जे जे रूपे देखल जा रहल छै तकरा कमसँ कम जे छै से एहि चीजसँ दोसर रूपमे देखल जेतै। आओर निश्चित रूपसँ जे छै से ई आह्वान सम्पूर्ण युवासँ जे अगर अहाँ किछो करै छी तऽ उद्यम करू, कारण एहि दुआरे जखन अहाँ अपन नौकरी करै छी तऽ अहाँ स्वयंके मालिक होइत छी आओर अहाँ लग आगाँ बढ़बाक बहुत रास स्कोप होइत अछि। तऽ फेर कोनो एहने नीरज जी सन जे मैथिल उद्यमी छथि तिनका सङ्गे बैसब आओर हुनकर जे स्टार्टअप छै ताहिके विषयमे हमरा सब बातचीत करब। आजुक अंकमे एतबे आओर अन्तमे इएह कहब जे जे हनुमान एप्लीकेशन छै ओ अपने सब गूगल प्ले स्टोरसँ सेहो डाउनलोड कऽ सकै छी एंड्रॉयड वर्जनमे, आओर आई ओ एस वर्जनमे जे छै से अहाँ सब एप्पलके जे फोन छै ताहिसँ कऽ सकै छी। आओर नम्बर कहिए देलनि हेँ आओर व्हाट्सअप कॉलिंग, मैसेज, तमाम तरहक चीजसँ जे छै से मल्टी प्लेटफॉर्म्स छै जाहिपर जाकऽ अहाँ सब सेवाके लाभ उठा सकै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।